हमरा बुझा ई रंभा कीन के ठका गेली। मौसरी में जाइ छियै लऽ कऽ कुतरनी करबऽ तऽ हकहका जाइ मशीन। मौसरी में हकहका जाइ है तऽ हमरा बुझा गहूम में केना होतै। हमरा बुझा गहूम बाड़ी में छुरा बदलते बदलते पगला जैबै। ए सान चढ़वा वाला कीन लेबै घर ये। देखै छी पूरा कमजोर है रे रुपचन। अरे या कथी केना जे कतऽ गेल छली? मरऽ गेल छली जेबा। ए हम कैला मरब, जते रहि कऽ हम मरबे करब। मरबे करबा कि फकड़ते फकड़ते तू मरि जाबा? कैला बजै छै रे? कथी भेलै रे? कथी भेला? हमरा कहाँ कथी भेला, तू ओहे भूमि आइ छा। रे हम तऽ अपना काम से भूमि आइ छी, तोरा से एगो बात पूछे के छला ताहि दुआरे टोकि देलियौ। आब तोरा हमरा से कथी पूछे के जरूरी है? पूछ जल्दी, हम काम में चलल छी। तोहर भाई बाबो चलि एलौ आ हमरा से पैसा लेना हो, आ जनकपुर में जे रूम लेने चलो तो जते पैसा जे लेना हो आ खर्चा करना हो हमरे पैसा है। कहलिए तू देबही कि ओकरे से मांगे पड़तै, से हमरा कहि दे आ चल जो। तोरा हम दू चार मुका धऽ दिया मुंह पर। केला? जब तू बुझै छ हमर भाई भी नहीं हमरा से, तो ओकर खर्चा हम केना के तीर देबै? आँय? नहीं कते के रहै ने तऽ उ फाटा हंस कथी कहै छै ओकरा, अंश बंडा तऽ नहि भेल हो ने। तऽ नहि भेलै तैसँ उ कमाए है अपना बहू के अपना हिसाब से रखे है, तऽ उ खर्चा कथी करे नहीं करे ओकर ब्यौरा हम कतऽ से करबे हौ? आँय? अच्छा ठीक है, एले तऽ ओकरे कहऽ पड़तै तऽ वही चढ़ा के कहबै। आ तोरा एना कहि देलियै ओ दिना पुलाव भेटल रहै तऽ कहि देलियै देखो भैया 1 रुपया जे अर्जुन लेता आ से हम नहीं जानबो, तोरा तहु दिन में कहि देने छियै हम। कनी मनी पैसा रहितु तब ने। 600 लाख, 6 लाख रुपया भऽ गेलो, 7 लाख रुपया होती भऽ गेल। 6-7 लाख रुपया? तऽ। अरे सर। आ 7 लाख कहलियो ब्याज छोड़ि कऽ, ब्याज जे जोड़बू तऽ आब देखी ने कते होइ हौ। ओ तोरी के, तोरा आर के बात हमरा समझ में नहीं आवे बुझला। हाँ। तू देने छ उ लेने ह, अब की नहीं लेने ह, अब की देता की नहीं देता, ई बात तू हमरा से नहीं पूछ, हम गोर लाग छै नहीं तऽ हमर हाथ उठ जेतौ कखन तो। अच्छा जो जो। बुझ जा, अपना काम से मतलब राख। हम तो अपना काम से मन माने मतलब रखने छियै, ओहि चारा से पैसा हम मंगबो नहीं करतौ, घरे चलि आलो ताहि दुआरे पूछि देलियौ। जा ना तू नमहरी जो कर ना। चार एगो पचपैती से छोड़बे नहीं करबो, आए नहीं बुझै छी, बड़ मेहनत लगी पैसा कमाए में बुआ। कोई केतनो चढ़ा बढ़ा देती हमरा घर वाला के तो हमर बात करना छोड़ते, हमर घर वाला के कतबो कुछो करती तो हमरे रहते, केतनो सिखैती पढ़ैती तो लवली दोसर के भऽ जेतै। लवली आय कतऽ छी? कनिया कखनी एलै? कखन तो एलै नहि एलै तऽ अहाँके कोन मतलब हवा? कनिया गोरा गेलै लेकिन जनकपुर रे कोन फुट्टा तोरा बाबू पर कते नजर गोरायल है कि करियायल है, सीधे मुंह कन भसका देब हमसे बात बुझी। मुंह नहीं छलै झपने तऽ देख नजर पड़ि कैला कैला ए गोरा गेल तऽ बियाह करबा, बियाह करबा, हैं? राम राम के राम राम करै के लोक बहू के तारीफ करते मुंह नहीं थकै, एकरा भावो के तारीफ करते मुंह नहीं थकै के मुगिया हवा कहीं का नहीं तन। जे सुंदर रहते तकरा तारीफ करतै। तते सुंदर है ना से मर्दबा सब तो अग्गा पछा करी गेमा गेमाई। चल त मुंह कान नहीं है, कुत्ता नहीं थूकते। चल, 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 चल। चलो ना अहाँ, हम कतऽ जाउ? आँख में ना चश्मा करकवा लगा देब से नहीं सुझाता गाड़ी में कथी है। कथी बनबी कनिया से? जो पैक ओकरे में। देख तो, देख। खाली है ओकरे में जो खवा वाला कहीं कहीं तन लोग कथी खाए है, कथी पिए है, कथी केहन उज्जर के कारी है, केहन कलर के साड़ी पहनने है? भंटा कलर बुझाय है। ए भंटा कलर हम कोन कलर है गाय? कोनो कलर नहीं है ई, कोनो कलर नहीं है, ओकर भंटा कलर बस सुझाई दू। चल तो तू निर्लज्जा बेलज्जा कोनो कलर के नहीं, एकटा कत कहाँ से फेर चल क्या रह गेलिए। भैया तारीफ की कऽ देलकै है, गोर छी तऽ गोर नहीं कहतै, जरा देह चढ़ि गेलै। कैला एते भरभराइ छी? आय देखै छली दुनू प्राणी जे से बजै छलै तऽ कनिका कहि देलियै जाइ छी खाना बना। आब अहाँ सुन्दर छी तऽ भरभरैती नहि, जरऽ वाला जलते रहते आ अहाँ चलते रहब। ओते बात जा। अहाँ बुझै छियै, दोसर कोई नहीं बुझै है। हाँ, हम जरऽ नहि बुझब तऽ के बुझत? आ कनिका चटनियो पीस देबै टमाटर के। ओतै। हे कचरी कनि बनायब लाल लाल, जे खा के भऽ जाय हमर आँखि लाल लाल। पूरा आदि लहसुन धऽ दियौ कुटि कुटि के, कम कम होय के चाही। कचरी बनबे है कन्या, गम गम करी। रुको बना दियौ, अहाँ टेंशन नहीं करू। जींस में दूगो आ जींस में दूगो धा लेब, ठीक है? हे, लेकिन अहाँके बहु देखऽ नहीं चाही। बहू से कौन लेना देना है, बहू नहीं देखा चाहिए, हम तो देखा चाहे छी ने। हाँ, आ हे कचरी जे लाइब तऽ नहीं रहत भनसा घर में तब लाइब, देख जे लेत तऽ हमरा गारि पड़त झूठे के। नहीं नहीं, सार बेटी के देखा के केना लेबे, हमरा थूर दे तू। ओका ये केना बे? मसाला उसाला बुझाइ भूजे। रुकू, हमरा देखे दू, खाना खाना जाए। हमर देवर आब सुधरि गेलै, आब जे जे कहबै से से करतै। एहने रह चाही घर में सबके, लेकिन एकटा जे होइ एकरा दुआरि पर नहीं बैठेबै, लेकिन कथी कचरी लोगे बैठल है अपने दुआरि पर। पाइको जतै छना गेलै, लाउ ने एगो। छना गेलै में से ललू। लाउ छानू। एगो लल्लू कि दूगो? जते खाबो ते ललू ना, पूछै छी हम केना ले बनेलियै। अच्छा ठीक है, ठीक है, बनाओ बनाओ। अब उनटे ना नहीं भेलै, अभी काचे है, कर लगती तब ना। कई गो है एक बेर में, कई गो के छानी छियै? अहाँ ओहिमे कचरी गनै छियै? आय नहीं खा लै छी। खाउ ने होइए। अबै चिकन का हम घूम घूम के खाइ छी। घूम घूम के नहीं खाउ ना, नजर पड़ती तऽ कह लगती जे हमरो दू ना। ए हम कला देबै केकरो तो? तो से है, जा अपना रूम में बैठ के खाए। लाल लाल घाव तर ले बो। आय तैरते हवा। हाँ, बहुत एते सार बेटी तेर लेने चिकन गम कम है। हवा आयल है ने। आरो। हाँ? आरो। खाओ ना। खाओ ना, आरो लगा ना। पहिने उ खाओ ना, आरो खाए। हाँ तो खैबे ने, आम खैलिया तो पेट भर के खैबे ने, टेंशन नहीं लो, भर पेट खाओ। अते आय चलो लगाओ बंद जल्दी, अगर बहुत थाहो नहीं पड़ते हम तब कसी खैबो कर। बाप रे बाप, अही जका निक लगी के दू चार गो आर ल लु। आइए एते जल्दी खा गेली दू गो? है एकेटा छली लेने। दू गो ले लिए ना? ना एकेटा आँखि बैठे। किरिया खाई कचरियो लागी। अहाँ बजै छी तऽ कहू नहि लालू। नहीं अब बाप तरकारी रे। बनेबै। केना फरफराइ तेल ओहिमे, जेना माछ तरपीते ना। तो कचरी तराइते है ना, तेल रोगी है ना। ठंडा वाला दू न उतारू न, जरि गेलै। रुक, एना करू ना। आ, ए, पाउ, पाउ। करियो उल्टा देते कहै छी। कहै छी दऽ दू, हम चलि जाइ छियो नि, खाइ तऽ बाते नहि सुनी, आइ सब पाकि जितै। ये ल न लू दूटा आरो त। जो हमरा दूटा से मन नहीं भरी, हम चारिटा लऽ लै छी। चारि गो सोचे छी पे खा लू ने एके बेर में, मना करम थोड़ी हम। होते ले। अहाँ पकड़ू। ये छी वाला देखाबे लागी। कह दूटा ल लू ना हाथ में। कहै छी छिपे लऽ लू। तो उन्हें पिता के कहलिया। ए नहीं कहू पिता के। बोरे हंसै छी, ओते हंसै छी कैला? नहीं एते सवदगर रहते हमरा नहीं छल था, मन करिया पूरा खा लू चढ़ लो। ओने बनाबे कर छी सवदगर हम। होते कि दोसर लेखा फिक्का फुकी बनबै छियै। कते नीक बनबै छी, हमर घरवाला तारीफ करे, खतै तऽ अते बड़ाइ करतै। बाप रे बाप, तेलक ई धल छी my लागी बुझलियै, हमहूँ खा लेबै चोरा कऽ, अहाँके मुँह कखन तऽ चलि आयत। अहाँ खाउ ना, माय के तऽ हम बहुत देबे करते नहीं। तऽ हमे खा लू ई सबे। हाँ सब खा लू, अतऽ नहि खैबै बैठ कऽ। तऽ कतऽ? घर में खाय ला। ए हम कहै छी बुर्ज खलीफा पर बैठ के खाय। अपना घर के पलंगनी पर बैठ के खैबै। तऽ खाना नहीं बनाए, तरकारी खाय। आय तरकारी, तरकारी होती है बनते। अच्छा तऽ छी घर में तब चल चल चल। अहाँ बोले घर में बैठ के खा लागी तो दूरी बैठ के खा छी। बाउ बाउ कते नीक छलौ जे हमरा बुझाइ टेटार भऽ गेली हम। चुप, खैलिए तऽ बेसी ढकरू नहि, चलू घर में। हाँ हाँ, अरे सार नहीं बुझला के बच गेल। कोई चल तरकारी भी नहीं भाई। नहीं बनेबे तरकारी, ओहने खेबे तरलहबे, तरलहबे स्वाद दैत रही। गए आ पेट झाड़ी पकड़ता। कैला पेट झाड़ी पकड़ते? आँख एते- जाके पेट झाड़ी पकड़ लेता है। भाई तो एते खती आदमी आ। तो रही रही के खबै दोपहर में साँझ में, अखनी खबै तऽ नहीं हटि जेतै। ए लेकिन हमरा रस वाला बना देते तऽ ठीक रहते। ये रस वाला बनबै के लागी मसाला पीसऽ पड़तै, ओहने खा लेबै, नहीं पीसबै मसाला। की दिया टप दबर लगे खा लेलकै। तऽ कथी भऽ गेलै खा लेलकै तऽ एकेटा खेलकी नहि? तोरे आउ छै। हम्म कते टेस्टी लगे है। तू तऽ हमर कंठे बंद कऽ देबे। हम बड़ निक करै छियै। आ तू बड़ नीक करै छियै, माय के हाथ से छीन के खा लेलियै। बनेने है, भीड़ पड़ल एकरा जे खेतै। कथी तोर बाप कमा के देने हौ जे अकेले तू बना के खैबिहे? बाप कमा के नहीं देने तो साई कमा के देने है। तो साई कमैने हौ नहीं तो माई के बेटो के हक होते, बुझले कि ने? चुपचाप खा ले गले मचे, नहीं तो एकोटा में नहीं भीड़ देबो। आग बनेने छ त कथी गे धाक दे खैबी तू? सौंसे थरिया ला जाके दूरा फेंक देबो हम अखन ते। हाउ दम हाउ, एगो कनिका भीड़ के फेंकी त नहीं उनटा बान्ह बान्ह के मार लियौ त हमरो नाम अर्जुन नहीं। खा ले सब प्राणी मिलके खा ले, हम नहीं खेबे। हाँ नहीं खेबे तो जो जो तू नाटक सिवा कुछो नहीं करबे। दादा दूटा दऽ दही, खा लेते चाट लेते। देखे छी जेना इहे बनैने है। झोर वाला बना दियो मसाला पीस कऽ। दो तू चुप जो पिता गेली सुट्टी फुलबै। पिता गेलो हे एक कते प्यार से हम बनैली। जइयो हाँ ले जा। कुछो कहै छी नीक सामान बना के खाए नहीं खाए दे हम, हमरा ई काल सब के नहीं खाए दैया कथी माय के अथी अपने मने दुश्मन सब। हम छी नहीं कौन दुश्मन, काट देबी हम दुश्मन के। लो ना खाओ ना, चल ना घर नहीं में। खेबे हम। फ्रूटी आनि दै छी, फ्रूटी चूस चूस के खाएब आ फिल्मो चला दै छी। चलू ना चलू ना। बेइज्जती कऽ दे कर फुट्टा आ तब मना। बेइज्जती नहीं कैलियो, माया कर छली। माया कर छली। चल ना तोरा जे मन से कर। सार कखनी एतै मिस्त्री जे हमरा समझ में नहीं अबैया। पैसा लेबऽ के रहे तऽ डमरू जी पैसा भेजू तुरंते, हम तुरंते आबै छी। 20 मिनट से हम वेटिंग में छी। ओकरा दिमाग खराब कर देना। एक तऽ लाइन वाला कटे है अबै है, कटे है अबै है लाइन है। एक दिना बिजली ऑफिस में जाके आ लाइन देवे वाला के आ लाइन काटे वाला के जाके ढाक तर तरा देबे, कोई नहीं देते काम। जखने मोटर पानी जब पकड़ लगे तखने लाइन काट दे है। हरो हरान भऽ जाइ छी असगरते हम। असगरते कथी कथी करू, गोबर दिए पड़े तब पकड़े है एहिमे पानी। एक तऽ मिस्त्री हमर दिमाग खराब कऽ देने, हमरा तऽ कुछो फुरेबे नहि करैया। कथी करू, मन खिसी अबैया धऽ कऽ हमरा। रे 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 कथी तकबै छै? झाड़ा फिरायल छली तू ही। अच्छा रे सर हगबे मुतबे तऽ यही या मोहरे पर देखै छी तरकारी उपजाबै छी एहि पर, आ मारबो कान के जड़ि में तऽ हगेबो भंटा के जड़ि में जे बुझ जो। दुबई जनकपुर में एहन माहौल नहीं मिली छलै, बात बुझ न। देखो तो पूरा हरा भरा है। हरा भरा के पहिने बंद कर है ना उ बात सब छोड़, लेकिन तू हमर पैसा लेने थे ओहि के की करबे सका? दुबई बाद में बात करब नहीं। ए तऽ बाधे में छै कहाँ कोनो गाँव में छै रे? कही तक छी कते भंटा फड़ल छै? भंटा के गाछी हो नहीं अथी के है के डंटा के नहीं दोसर चीज है। हम नहीं केकरो कहै छी एहिमे फूल फड़े है बढ़िया बढ़िया। उ बात छोड़ रहा तो हमरा झोंकियाबै छै केला। कहै छियै जोर कऽ देने पर किसके। तू जे हमरा तोर भाई छलो भेटल बुझले, ओकरा हम कथी कहलियै, ओना तोरा पर 4 लाख रुपया हो, 3-4 लाख थैपे के कहलियै 7 लाख रुपया हो तोरा भाई पर। रे भाई 7-8 लाख रुपया कह देलो हमरा भैया के, कथी कुत्ता काटने हो तोरा? रे ओहने धमकी एलियो तोरा भाई के, हम कहली की बजे हौ, उ तऽ कहै कुछो नहीं कहो, वही जे लेने तकरा से फरिछाबब से कहो। देवाई तऽ उ कथी जानती हौ, खैली पीली समझ कैली हम तब उहे दिन रह गेलै जे हम भैया दऽ देतौ। ए तऽ से नहि हम जानै छियै, हैया हग आयल छै तऽ सार उ हग नहि पैसा हग चुपचाप। तो चल ना, आब जे निकलतो तार ल लिहा। रे सर, तऽ कथी के बात करे छ रे? तू कथी के बात करे छा? रे सर, हम पैसा के बात करे छियो। तो हमहूँ वही के बात करे छियै, चला। हे, देखबी चपली आ देबो पहिने, अइया बात कर, कथी करबे? आ तऽ अही ला बात करबा तऽ अही ला लैयो ला। रे बात बुझले कि नहीं बुझले? आ सोहर दे मुहे नहीं जब बुझबे तो चार गोरा के बैठा के कलर पकड़ के पैसा लेबू तो बढ़िया लगता। है दुबई कैला तू ओते भमियाय छा? तो पैसा नहीं देबे तो कह दे छु निवेदन दे देबो तो बुझ जो। वो निवेदन तिवेदन नहीं दिया पड़तो, सुना। का दे? हम कथी सोचने छियै? हाँ। कि पासपोर्ट बना लेती हाँ। आ विदेश से चल जेती। हाँ। तोरो कर्जा सधा दो, आ जे हमर जमीन है ने ओहि पर 2 तल्ला 3 तल्ला पीटो दो। अच्छा ठीक है, तो विदेश जाए से पहले हमरा क्लियर कर दिए पैसा। है ऐसे पहले कत से कर देबो किडनी बेच के। ठीक है, तो विदेश जे है ना तो हमरे मार्फत जो हमरा ला अर्जेंट बढ़िया है। हाँ। है ना, दोसर लकल जेबे ठकहारा अर्जेंट सब रहे, हमरा ला जे देबही ना गजब रहे, विशेष लगानियो नहीं लगतो, 3 लाख में चल जेबे। आ जेबे ना विदेश तो माला माल भ जेबे, बहुते पैसा से लिए तो। तो लगा दे ना जोगार तो एना करिया नहीं, जाय बेर में तू ही पैसा दे दिया ने। देबो, लेकिन वही के हम 6 रुपये ब्याज जोड़बो। दू भाई 5 रुपये जोड़बे कर छला, आप 6 रुपये। विदेश में तो विशेष से ली कमेबे ना, तो वो फर्क नहीं पड़तो ब्याज के लागे। दू भाई तू तो हमरा जान मार दे छा लेकिन। अरे तोरा जाने मारे छियो रे, सुविधा तो दै छियो। अच्छा ठीक है, ठीक है ला, तू टेंशन कर, आ बैठ रे कोनो साइड में। ए सारा कन हम मोटर चलाब जाओ अनी मा चौरी चातर में बढ़िया से जइया। ए देखिए सांप कीड़ा के देखे राइट राइट। अच्छा फिर आइया हम आगे देखे छी और जवानी जो ना है बता हवा देखे छी घर में खाए वाला तरकारी सब चीज लगाई ने आ से मुहरे पे आवे झारा फिरा जवानी देखे छी अखन तक नहीं एलैया, अखन तक नहीं एलैया। फोन करै छी हम, फोन करै छियै, कतऽ धरा गेलै मोबाइल? नहीं जनकपुर में काम धाम कैलियै, नहीं कमेलियै, आहू अयलियै तऽ नहीं काम उम करै छियै, तऽ कथी सोचि सोचि के दिन कटै छियै। गे सुकटीपुर वाली कनिके दिन तू आरो बर्दाश्त कऽ ले, हम बाहर निकले वाला छी। आप कतऽ जेबै बाहर? विदेश जाय वाला छी, एहि जग कुछो नहीं होय वाला है, हम अपनो पेट नहीं पालि सकै छी तऽ तोहर कतऽ से पालबो? आइए तऽ अहाँ विदेश जेबै हमरा छोड़ि कऽ? देखी तऽ अहाँके लऽ के जायब हम विदेश, जाय नहीं पड़तै, आब मजबूरी कोनो शौक से जाइ छी। केहन बात अहाँ करै छी, हमरा अखन से कनाइए। अइया रहला से होतै, कते दिन भैया भौजी के मुँह देख जइए। एगो बात कहूँ, विदेश नहीं जाकऽ बल्कि दिल्ली बम्बई चलू आ हमरो लऽ चलू, हिया हमरा अकेले घरमे नहीं नीक लागत। दिल्ली मुंबई जाके कोनो फायदा नहीं होती, केना जनकपुर गेलिया छमक के भगलिया तेहने दिल्ली मुंबई जायब आ फेर भागि के चलि आयब। आ विदेश जे जेबै तऽ कोठा पर कोठा पीट देबै, देखै छी कते कोइ गेल है विदेश आ कते प्रगति सब करे है, तेहने हमहूँ चाहै छी कि हमहूँ प्रगति करू। नहीं अहाँ प्रगति करब जाके विदेश में, हमर जे घर में दुर्गति होत से। तऽ अहाँ कथी चाहै छी? हम नहीं जाउ विदेश, अही लए रहू अही लए। हाँ तो ओते दूर नहीं जाओ, बल्कि दिल्ली बम्बई में चलू आ भैया कोनो कंपनी में काम पकड़ लेब तऽ दुनू गोरा कम से कम सुकून से तऽ रहब ने एक ठिमन। रे भाई पैसा नहीं बची, कते बाजी कहियो? पैसा बचतै, हम ओते खर्चा आब नहीं करबै, जेना जनकपुर में खर्चा करै छलियै ने, आब हम पैसा कनि लिमिट में खर्चा करबै आ जमा कऽ के रखबै। देखी अकेले हम कतहु जेबै तऽ पैसा बचि सकी, आ तू जे पचरी बनि के जे जेबे तोरो खर्चा होतै नहि, ओहि दुआरे ढौए नहीं बचतै। आ हम जे बाहर अकेले पेट लऽ कऽ जेबै, कमेबै खैबै आ जे पैसा बचतै से पठेबो। हमरा डमरू भैया बड़ी निमन कंपनी में भजिया रहल है, भजाबे दही, हमरा तू डिस्टर्ब नहीं कर। लू न, अहाँ तऽ अपना मने के करै छी, हमर थोड़े ने सुनै छी कोनो बात। सुनऽ वाला बात मात्रे सुनबो, तोहर बात सुन के हमरा बहुते दिक्कत भऽ रहल है लाइफ में। दिक्कत भऽ रहल है तऽ जे बढ़िया रहै हो से हम कऽ लै छियौ, आ जे हमरा नहीं बढ़िया लगैत रहै से हम केना के करबो कह? अहाँके बुझाइए कि भाई आ भौजाइ हमरा चैन से घर में रह देतै? नहीं रह दो तू तऽ नहिरा चलि जइहे। अहाँ जब मने बना लेने छी विदेश जाय वाला बात तऽ हमर तऽ कोनो बाते नहीं रहि गेलै कुछो ओहिमे बीच में बोलऽ के। आ ओनाहिते भन बनाइत रह, हमरा सुतऽ दे। कनिया कनिया एने आबऽ ना। कथी भेल? सुट्टी वाला सुतल है ताले तू खा ला ना। बाप रे, माउस लेखन है। कथी? कचरी के तरकारी। नहीं माय, कनिका ओकर तरकारी नहीं खाएब आ सुखल की हमरा साई बेटा के खाए। उ सुतल है तो उ किया नहीं गेलै। हम कभी हम खा लेलिए सबे। अहाँके कहलक खाए ला से खाइ छियै? तो हमरा ऑर्डर देलकै माय जते खाए तते खा लू, तो हम कते खाओ, हमरा पेट झरल लगे ने तो एकेटा खैलिए सब छिते है। बड़ बढ़िया, बड़ बढ़िया, बढ़िया खा खा ले, खा ले। नहीं हम नहीं खेबे। दुइएटा खा ला ना। गे माय, खुशामित करै छी तऽ कहि दै छी। हमरा दिनमा चोरा कऽ दऽ देने है, हम खा लेने छी। तो कते खाओ? खाय को देलको? 7-8 गो। 7-8 गो? भरि पेट खैलिए, भात कहाँ खैलिए हमसे। ओते खैला को पेट झरतो तब? हजमुल्ला खा लेलिए, पैचो गेल ताबे। तो फेन खा ला ना त। नहीं खेबे हम अखनी। एके रंग के वेराइटी कई कई बेर खाओ। रोहिती माउस माछ रोहिती तो चारो बेर खा लेती हम। चाहे कहबै हम माउस लाबला। कहबै राति में लाबऽ लागी तऽ चोरा कऽ दऽ देबै। अच्छा या दऽ देब। ए, ई तऽ पहिने ही देउर भौजाइ में बड मेल भऽ गेलै ने, तब ई तऽ भौजाइए एकरा देउरे खिया दै छै तऽ दियादनी कथी करतै? ओ जब दियादनी के झमेला में रहऽ वाला है। जाले सुखल कि नहि ताले 2-4 गो हमहूँ दबा दै छियै, तब ओ अपन सुखल कि मुँह तकैत रहतै।